छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। देखियौ, बरसाइत आब नजदीक अबै छै, सब व्रत सब आब नजदीके नजदीके अबै छै। तऽ अपने सब कमेन्टमे हमरा जे किछु अपने सबके पूछऽके हैत हमरासँ पूछब, जे हमरा अबैए से अपने सबके बतायब। अपने सबके अनुभवसँ, अपने सबके बातसँ हम आगाँ बढ़ै छी। ओना हमरा आगाँ बढ़ऽके कहाँसँ, हमरा पास किछु गुण छै जे हम आगाँ बढ़बै? तऽ देखियौ, गौर किया लोक बनबै छै आ हरदेसँ गौर किया बनै छै? जखन कोनो पाबनि होइ छै, मधुश्रावणी होइ छै, बरसाइत होइ छै, तऽ हरदेसँ गौर किया बनै छै? साँझ पाबनि होइ छै, तुसारी होइ छै, तखन लोक हरदेके गौर किया बनबै छै, से अपने सबके बतबै छी जे हरदिसँ गौर लोक किया बनबै छै। विवाह दान लोकके नहि होइत रहै छै, होबऽवला रहै छै, तऽ लोकसब कहै छै, बूढ़ पुरान कहै छै, सब कहै छै जे विवाह दान हिनका सबके भऽ जाइ, हाथ पीयर भऽ जाउ। यू पी सबमे कहै छै कि बेटीके पहिले हाथ पीयर कऽ लेब। पीयरके मतलब हरदि लगाउ। हरदि सब चीजमे शुभ छै। खोँइछ जे दै छी तखनो हरदि दै छी, कोनो काज परोजन करै छी तऽ पीयर चिट्ठी लोक कहै छै दै छै, लालमे पीयरमे चाउर रङ्गिके लोक छिटै छै। उपनयनमे पीयर पीयर जनउमे जनउ काज दै छै तऽ सब पीयरेमे रङ्गायल रहै छै। तऽ पीयर बड्ड शुभ छै। एक तऽ लक्ष्मी नारायण पीयरसँ खुश होइ छथिन, लक्ष्मियो आ नारायणो दुनू खुश होइ छथिन, आ माता गौरी सेहो पीयरसँ बड्ड खुश होइ छथिन। तऽ लोक कहै छै कि जे हे विवाह बेटीके भेल ने तऽ सासुरके हरदि रहऽके चाही आ नैहरके दूभि रहऽके चाही। सासुरके हरदि रहतै तऽ हरदिके जे दाग लागि जाइ छै कपड़ामे तऽ ओ कपड़ाके दाग नहि छूटै छै, फाटि जाइ छै लेकिन हरदिके दाग नहि छूटत, लाल भऽ जायत। पीयरसँ सुखेबही तऽ लाल भऽ जायत लेकिन ओकर दाग नहि छूटै छै। आब केमिकल सब तरह तरहके एलैए तऽ ताहि दुआरे लोक ढारिके छुटा लै छै, नहि तऽ हरदिके दाग जल्दी नहि छूटै छै। तऽ गौरी जे बनै छै अहाँके से हरदिसँ आ दूभिसँ। तऽ दूभि भेलै नैहरके, हरदि भेलै सासुरके। तऽ दुनू मिल कऽ नैहरके बेटी रहै छै आ सासुरके बर रहै छै, तऽ दुनू मिल कऽ विवाह होइ छनि हुनका दुनूके। देखू, हम जतेक अपन समाजके सबके जे कोनो चीज छै तकर अर्थे छै, बिना अर्थक किछु नहि छै। तऽ जेना अहाँ सासुरके अहाँके बर भेलथि आ नैहरके कनिआँ भेलखिन, तऽ कनिआँ ओहिठमनके नैहरके दूभि भेलनि आ सासुरके हरदि भेलनि। तऽ दुनू मिला कऽ सिलौटपर पीस कऽ हुनका 5टा गाँठ हरदिके धऽ कऽ, दूभि 5टा धऽ कऽ, तखन पिसा कऽ हरदिके गौर बनै छै। गौर बनै छै आ माटिके सफरीमे किया धराइ छै ओ? देखियौ, सुपारीवला गौर सेहो माटिएके सफरीमे रहै छै, नहि तऽ टकियामे धेलक। आ पित्तरके जे गौर पूजै छी, एक साल सुपारीके गौर लोक पुजलक, एक साल सुपारीके गौर विवाह भेलाके बाद 1.25 सालके बाद ओ गौर भसि जाइ छै। बेसी दिन विवाहितके गौर नहि पूजऽके चाही। बियौती गौर जे रहै छै सुपारीवला से बेसी दिन नहि पूजू, बहुतसँ बहुत 1 साल या 1.25 साल अहाँ पूजू, फेर हुनका विसर्जित कऽ दियौन, हुनका भसा दियौन। तखन पित्तरके गौर आ धर्मस्थलसँ बाबाधामसँ लोक मङ्गा लेलक, गङ्गेसँ मङ्गा लेलक, जनकपुरेसँ मङ्गा लेलक, जहाँ महादेवके स्थान छै तहीँसँ लोक मङ्गा कऽ आ पित्तरके गौर उपासो रहै छै तऽ कोनो दिक्कत नहि, लेकिन बियौती गौरके उपास नहि राखैके चाही। 4 दिन तक लोकके रहै छै पीरियड भेल तऽ लोक गौर नहि पूजै छै, दोसरसँ पुजबा लेलक। आ दोसर आदमी जे गौरियो पूजै छै तऽ ओ गौरी पूजि कऽ सिन्दूर ओहिपर खसबै छै, अपना माँगमे ओ नहि लगबै छथिन। किया तऽ हुनकर गौर छनि, जिनकर गौर छनि से माँगमे लगेथिन, ओ तऽ ओहिना पूजा कऽ दै छथिन, ककरोसँ पुजबा लै छी। तऽ ताहि दुआरे हरदिके गौर जे बनै छै से माटिएके बर्तनमे धराइ छै। माटि शुद्ध मानल गेलै, पाँचो तत्वमे लोक मिल जाइ छै, तऽ ओ माटि जे छै से ई शरीरो छै से माटिएमे मिल जाइ छै। आ माटिके बिना जीवन किछु नहि छै, सब जगह माटिए छै। तऽ माटिके बर्तनमे लोक गौरी रखै छै सरबामे। आब लोक कहै छै हम प्लास्टिकके बर्तन, प्लास्टिक कतऽसँ शुद्ध भऽ गेलै? कखनो बरसाइतके गौर, मधुश्रावणीके गौर, साँझके गौर, तुसारीके गौर, हरदिवला जे बनै छै से माटिएके बर्तनमे धराइ छै आ पीयर कपड़ा लाल कपड़ासँ झपाइ छै, ओकरा झाँपिकऽ लोक बनबै छै। तऽ हरदि आ दूभिके जे गौरी कहलियै, कोनो बहिन कहलखिन हँ जे बियौती गौर पूजि लेबै बरसाइतमे तऽ नहि हेतै? नहि, ई नहि हैत, अहाँके गौर बनाबही पड़त। हम गौरके अपने सबके कहि देब, एकटा वीडियो बना कऽ कहि कऽ कहि देब जे एना बनाउ एना बनाउ, से हम अपने सबके कहि देब। लेकिन गौर अहाँके बनाबहे पड़त। तऽ एहि वीडियोमे हम गौरके महत्व देलहुँ हँ जे गौर लोक किया बनबै छै, गौर लोक कथी लए बनबै छै। आ ई गौर जे पूजै छी हरदिके गौर, से एके दिन लोक पूजै छै। मधुश्रावणीमे कते लोक 15 दिन पुजलक। ई हरदिके गौर जे छै से बड्ड शुभ गौर छै। ई गौरसँ माता पार्वती बड्ड प्रसन्न होइ छथिन आ ई गौरी पुजलासँ अहाँके सोहागके खण्डित नहि होइ छै। आब देखियौ, जे जन्म लेलकै ओकरा तऽ मृत्यु लिखल छै। आब कोन विधि जेतै, कहाँ विधि जेतै, लेकिन अहाँ श्रद्धापूर्वक अहाँ अपना कर्मसँ जे ई गौरी पुजबै तऽ अहाँके पतिके किछु नहि हैत। हरदिके गौरके पूजहीके चाही कि पूजहीके चाही, बिना पूजने नहि हैत। पहिले हरदिके पाबनि कोनो भेल तऽ अपन गौर पूजि लेलक, तखन हरदिके गौरी पुजलथि आ हुनका ढकि झाँपि देलथि, माटिके बर्तनमे धेलथि। ताहि दुआरे हरदिके गौर तऽ मनेबे करब आ पूजा करबे करब। तऽ अपने सबके ई महत्वपूर्ण बात हम देलहुँ हँ, गौरके हरदिके गौर किया बनै छै, ताहि लऽ कऽ अपने सबके ई बात कहलहुँ हँ। एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। आब तऽ बिसैरे गेल छी, आब तऽ दुनिआँ सबके देखै छी चैनल, हमर सबके चैनल, हमर चैनल, ई चैनल तऽ अहीँ सबके अइ, हमर किया, ई अहाँ सबके चैनल अइ, हमर कथीके किछु नहि, अहाँ सबके चैनल। ई चैनलके तऽ आब अपने सब देखबो नहि करै छियै। ताहि दुआरे किछु गलती हैत तऽ क्षमा करब। हमरा जे अबैए से अपने सबके दै छी। नीक लागत चैनल सब्सक्राइब जरूर करब, लाइक जरूर करब, कहबनि दोसरके सबके जे एना कऽ होइ छै, गौरी बनाबेके चाही। जय मिथिला, जय माताजी।